जाइ छियै खेत हरदम देखै काँय काँय करबाबैत रहै हमरा। यौ यौ कालू बुआ। हाँ, बोलू ने। अहीं के खोजै छली, बुझलियै? बाजू ने, हम तऽ ओनाहिते हमेशा ढनढनाइते रहै छी, पूछू ने। अहाँ तऽ ठीके ढनढनाइत रहै छी, अहाँ तऽ बेटछुट्टा लोक छी, अहाँके अभी बहू दी है। आब एते ई नहि कहि देली तब चढ़िए नहि जाउ, की कहै लए चाहै छी? चढ़ि केना नहि जेबै से पहिले कहू। एगो चीज सुनू, बियाह दान अभी नहि भेलै हैं, आ कते कठिन से अहाँके माँ पोसलथि पाललथि, पापा अहाँके बच्चे में खत्म भऽ गेल नहि, आ तब बुढ़िया पढ़ेलथि लिखेलथि सब चीज केलथि ओ अहाँके। आ माँ कहै लए माँ की होइ चाहै छै। छै? नहि नहि, बाजू तऽ। हम कहै लए ई चाहै छी जे अहाँ माँ के किएक मारै छियै से पहिले कहू। माँ माँ होइ छै अरे ने यौ? सुनू सुनू, मारै छियै से बड़ा जे ओकर पक्ष लऽ के आबै छियै से किया नहि देखै छियै? आइ देखियौ, की हमर देखै छियै? हमर दोस्त महिम कहै यहाँ पार्टी करबै वहाँ करबै, आ देखियौ अभी हम पढ़बो करबै, ओहि चलते हम पढ़ाइयो छोड़ि देलियै हँ। आ पैसा मांगै छै तऽ कहै नहि है एना है, आ जबकि कते पैसा ओकरा घरमे हमरा पता है, और माय पेटीमे चोरा चोरा के रखे, बुझलियै? आ एक दिन हम 500 लऽ लेलियै, हमरा मारलक। आब हमरा गुस्सा आबि जाय, मांगै छै 200 रुपया मांगै छै तऽ ओहि लए हमरा देखियौ, बुझियौ ई अहाँ झूठ बाजै छी, बुझलियै? आ यौ माय बाप के पैसा रहतै आ बच्चा के निकालि कऽ नहि देतै? एते दिन से माँ अहाँके अरे देलक नहि तऽ दे आइ तब ने नहि मारै दै छै। अहाँ छै, की से जाने पहिले गेलियै? कहू। हमरा ज्यादा नहि समझाउ, आँय? बुझलियै? कथी पट्टी नहि हमरा ज्यादा नहि पढ़ाउ। समझाउ, पट्टी नहि हम पढ़ाउ, अपना दादा घर नहि सुनू पढ़ाउ, सुनू, बुझलियै? हम अपना घर में कुछो करी, ओहिसे हाँ, अहाँके मतलब है? अपना घर में गांव घर में संस्कारहीन करबेलो, आइ अहाँ मारलियै, ककर अहाँ काल्हि दोसर संस्कारहीन? मारतै, परसू तेसर मारतै, हमही अहाँ मारै किया छियै, करै के नहि छियै? मारै है, नहि आँय? मारै छै, अहाँ कहला से लोक के बियाह दान होइ छै, एगो अथी करै छै तऽ बियाह आ बियाहो लए कहै छियै तऽ कहै एखन नहि करबो, कमो खटो। आब बताउ हम कतऽ कमैयै खटै? एखन कोनो नौकरियो नहि भेटै है, आ सोचै छियै कोनो बिजनेसो करी, पैसा रहतै तब ने, सेहो नहि तऽ ठीके कहै छथि ने, कमेबै खटेबै तब ने अहाँके घर आबै ए, छै, अहाँके की पता है? कतऽ से की करत अपना माय के कते पोहला पोहला के आँय? कहै छै कि जो ककरो से पैसा उधार पैसो लऽ जा, हम बिजनेस करब, दोकान एगो कम से कम खोलि लेब, सेहो नहि। देखियौ, ओ कहै खाली बार बार बाहर जाओ, आ बाहर जे जेबै कोइ दोस्त में हम ठहरल रहतै तऽ सीधे हम कहाँ चलि जइयै? आँय देखियौ, बताउ अहाँ। बाहर जाय ले केना नहि कहत? बुढ़िया के कहै छै घर में पाय रखने छै, ककरो ए, माय बाप के हाथ में पाय पैसा रखने। रखता है बाल बच्चा के नहीं देखियौ, देतै लोक, अहाँके आँय? कुछ नहि पता, अहाँ जाउ। एते सुनू, सुनू, सुनू। एते एते टा के अहाँके भगवान हटा कटा चेहरा देने है, अहाँ ए। कमेबै खटेबै सब कुछ करबै हम कि हम से हमरा मांगै घून लए लगल है, जेबै, हम से कमाए ला पहिले नहि चाहै छी, आँय? लेकिन कामे नहि भेटे ओहन, हम की कमाउ एखन? एहन एहन बेटा के लोक की कहते? कहते घूने लागल छै कि नहि जे माय के ए? मारे लए जेतै? घून आँय? वाला बात नहीं करू, हम कहि घून देलियै वाला की बात नहि करू, मतलब? करै छी। अहाँ जाउ, हमरा माय से आँय? पूछबै की की लीला होय घर के, माय से अहाँके कुछो नहीं पूछबै। पता है। माय तऽ खूब आ ज्यादा कानै हमरा छलै समझाउ तऽ। नहि, आ पट्टी ज्यादा नहि पढ़ाउ, समझाउ बुझलियै नहि, पट्टी नहि कि पढ़ाउ, हमरा करै छी। जे मन होतै से आँय? करबै, अहाँ जे अहाँ की करबै कहला से समाज में लोक नहि करत जे अहाँ मन जाउ, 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 हम अहाँ से आँय? बातो नहि जाउ, करै लए जाउ, चाहै छी। अहाँ बात के बात ज्यादा। करऽ चाहैया, आँय? किया टोकली हमरा? किया नहि टोकत? किया हम टोकत? दुनिया अहाँ माय के मारबै मारी, तऽ ककरो कहत मारी, ने, ओहिसे अहाँके कोनो गरज नहि है, बुझलियै कि नहि? मारबै तऽ हमरा- लोक कहत, की करबै अहाँ, आँय? अहाँ सब मुँह नहि लगाबै अहाँ सब मुँह अहाँ जे अपना साउस के मारे छै से कोई कहे है? अहाँ देखै लए जाइ छियै, अहाँ जाइ छियै पंचायती करै लए, देखै कौन है छियै, चाहे हमरा बुआरे हमरा आदमी में एना दोसर एना के मारे बाल है। नीक है, जकरा बाल सास के तक मारे। छेड़ रहल छै, अपने जाओ, हमरा दोसर ज्यादा के पट्टी नहि कहै पढ़ाउ, छै। अहाँके बारे में हमरा पट्टी पूरा नहि पता है। पढ़ाउ। अहूँ के बारे में पूरा पता है, भाषण करै छी जा, खाली जा, बैठ कऽ तऽ। जा, हम नहि जा, बात जा। करै लए जाइ। अहाँ जा, से जा, के बात करैया, नहि? के करे? करे है हम खाली, कुछ हैं? करबे कोई नहीं बोल किया सका ने बीच कहत में। लोक, नहीं बोल कहत, सके। एहन मायके मारबै नहीं कोई लोक बोल कहत, सके है। बाहर के लोक पर पंचायती बैठ